ई देखियौ, ई स्थिति देखियौ। प्रति साल लाइब्रेरीके लेल एते पैसा आबैया तऽ फेर पैसा कतऽ जाइया? हँ, तऽ रजिस्टर देखाउ। आउ ने, रजिस्टर देखाउ, कते बच्चा। जेनाकि ई रीडिंग रूम अछि आर के कॉलेजके। देखै छियै, एतऽ मात्र 10 बच्चाके रीडिंग रूम देल छै। पूरा एतऽ चूहा तूहा लैट्रिन तैट्रिन कऽ कऽ छोड़ि देने। एतऽ कंडीशन देखियौ, पानि चुबि रहल अछि। की होतै क्लासमे तेहन नहि कहियो विद्यार्थी सबके क्लासमे आबै लेल सब सारी व्यवस्था छै, सब व्यवस्था देबै। जय मिथिला। मिथिलाक बढ़ैत डेग संग हम सरोज झा अहाँ सब लोकनिके मिथिला तक न्यूजमे स्वागत करै छी। अहाँ सबके बता दी, हमर किछु किछु मुद्दा रहैए, जाहि मुद्दापर हम पूरा फोकस दै छियै, जेनाकि स्वास्थ्य आओर शिक्षा। हम ज्यादा अपन जे खबर बनायब से इएह दू मुद्दापर। शिक्षासँ सम्बन्धित आर के कॉलेजमे पहुँचल छी, जतऽ आइ हम लाइब्रेरीके अहाँ सबके स्थिति देखायब। लाइब्रेरीके तहत बुक, किताब, स्टडी रूम जे छै से ओहि तरहक रोज अखबार रहैया कि नहि रहैया, पंखा चलैया कि नहि चलैया, हर स्थिति हम अहाँ सबके जायब आओर देखायब, स्टूडेंट सबसँ बात करब आओर हम प्रिंसिपल तक पहुँचब। सब हमरा पीछा देखैत हेबै, आर के कॉलेजके पुस्तकालय अछि। आर के कॉलेजके स्टूडेंट सबसँ हम बात करै छियनि, ओ सब लाइब्रेरीके कते यूज कऽ रहल छथिन। स्टूडेंट छियै? जी। कोन सेमेस्टरके? PG first semester. PG first semester. केना की लाइब्रेरीके अहाँ सबके कार्ड बनल अछि? हमर सबके लाइब्रेरी कार्ड बनल अछि आओर एहिसँ पूर्वमे भी हमसब जे है से लाइब्रेरीके लेल प्रधानाचार्यके जे है से आवेदन देलियै यऽ। तैयो जे है से पुराना पुरनके बुक सब जे है से अखन तक लाइब्रेरीमे रखल छै। आयु जाइ छी, लाइब्रेरीमे जाइ छियै, लाइब्रेरीमे किताब सब देखै छियै? जी, सारा स्टूडेंटके हम मोटिव करै छी कि लाइब्रेरीसँ बुक लिअ, लाइब्रेरीमे जाकऽ पढ़ू, लेकिन जे सिलेबसके अनुसार बुक होबाक चाही कॉलेजमे, वो एकटा बुक नहि अछि। सिलेबसके अनुसार आर के कॉलेजमे लाइब्रेरीमे एकोटा बुक नहि छै। जी, थर्ड सेमेस्टर। अच्छा, थर्ड सेमेस्टर कहलियै। केना की लाइब्रेरीके केना की कंडीशन छै? लाइब्रेरीके कते लाभ कंडीशन मतलब जते बुक छै ने, तऽ हमर बाबा दादाजी जी जे पढ़ने छलखिन ग, वएह बुक सब अवेलेबल छै। यानी अहाँ सबके बुक नहि छै? नहि छै कोनो। मतलब एहिसँ पूर्वोमे प्रधानाचार्यके आवेदन गेल देल गेल छलै कि अहाँ बुक मङ्गैयौ, विद्यार्थीके जे समस्या छै ओकर निदान करियौ। ओतऽ पंखा तंखा लगल छै, लेकिन लाइब्रेरीमे स्टडी सेंटर नहि छै बैठ कऽ आब ओकर कोनो पढ़ाइ नहि, सिलेबस से रिलेटेड कोनो बुक नहि छै। कान्त यादव भेल। ठीक, हमर कहैके अपने कोन स्टूडेंट छियै? हम यहाँ पास छियै। पीजी मे एडमिशन रहै तऽ बी एड के लऽ कऽ नाम एहिठामसँ हटा लेलियै। वर्तमानमे छात्र सचिव छै एहिठामसँ। हमर कहैके मतलब, आर के कॉलेज जिलाके सबसे बड़ा कॉलेज है और 18-19 हजार बच्चा पढ़ि रहल है, लेकिन एतऽ लाइब्रेरीके हाल देखबै जे एकदम जर्जर है, बद से बदतर है। एतऽ रीडिंग हॉल होबाक चाही, किएकि एतऽ कॉलेज पूरा सरकार द्वारा पूरा आओर फंड सब भी आबै छै, पूरा सुविधा देल जाइ छै, तऽ स्टूडेंट लए देल जाइ छै, तऽ अहाँ सब केना की लाभ उठबै छियै? अकर अभी हालमे रीडिंग हॉलके लऽ कऽ लाइब्रेरीके कोनो एहिठाम अथी नहि छै व्यवस्था। अहाँ जाकऽ देखियौ, 2008-7के बुक सब मिलत, नया सिलेबस अकॉर्डिंग एको गो बुक नहि मिलत। आ रीडिंग हॉलके बात करबै तऽ 5 गो विद्यार्थी बैठेके रीडिंग हॉल छै, जबकि 18,000 विद्यार्थी पढ़ै छै, तऽ कमसँ कम 100 बच्चाके बैठेके व्यवस्था होबाक यानी चाही। बाहरसँ एतऽका स्टूडेंट बाहरसँ ही किताब लै छथिन? जी, पूरा 100% बाहरसँ अपन पैसा खर्च कऽ कऽ निर्वहन करै छथिन। आओर ओहिपर कॉलेजसँ लऽ कऽ यूनिवर्सिटी प्रशासनपर ध्यान देबाक चाही। आओर हमर बार बार यूनिवर्सिटी प्रिंसिपलके आवेदनो देने छलियै कि एहि मामलाके अहाँ संगीन लियौ सर, कि लाइब्रेरीके व्यवस्था अति उत्तम होबाक चाही, लेकिन प्रिंसिपल पर एहिपर कोइ असर नहि छै। कि ई रीडिंग रूम अछि, देख सकै छियै, रीडिंग रूम अइ आर के कॉलेजके। पूरा सन्नाटा अइ, पूरा खाली अछि। एकर मतलब कोनो एतऽ सुविधा प्रोवाइड नहि कयल जाइ छै, जे अखन कते मात्र 2:15 बाजि रहल अइ, लेकिन एको गो स्टूडेंट हमरा कॉलेजमे ई रीडिंग रूममे नहि देखाइ दऽ रहल छथि। स्थिति भी देख सकै छियै, सिर्फ पंखा लागल छै, पंखा चलै छै जखन विद्यार्थी नहि बैसल छथिन, तऽ ओ पंखा हमरा लगैए ठीक हेतै कि नहि हेतै, नाम लए ओ पंखा लागल छै। देख सकै छियै, एतऽ मात्र 4, 4, 8, 2, 10, 10 बच्चाके रीडिंग रूम देल छै। अगर स्थिति जेनाकि कहलहुँ हेँ, स्थिति देख लियौ, स्थिति आर के कॉलेजके ई अछि स्थिति। ई रीडिंग रूम बच्चा देख सकै छियै, अगर एतऽ बच्चा बैसल रहितै तऽ देख लियौ, बच्चा एबे नहि करै छथि। चेयर से देख लियौ कते गन्दा अइ, पूरा एतऽ चूहा तूहा लैट्रिन तैट्रिन कऽ कऽ छोड़ि देने अइ। एतऽ कंडीशन देखियौ, पानि चुबि रहल अछि। एतऽ आ बच्चाके बैसऽके स्थिति केहन अइ एतऽ कोनो यूज नहि भऽ रहल अइ बस ई आर के कॉलेजके लाइब्रेरियनके रीडिंग रूम अछि। बच्चा सबके रीडिंग रूम कते स्टूडेंटके साथ शोषण भऽ रहल अछि आर के कॉलेजमे। बार बार फोकस कऽ रहल छी ई आर के कॉलेज। ई लाइब्रेरी अछि। लाइब्रेरीके हम अहाँ सबके स्थिति देखा रहल छी। पूरा हम बुक देखा रहल छी। आउ अन्दर। ई लाइब्रेरीके अछि। अहाँ सब बुकके देख सकै छियै। देखियौ बुक सबके कंडीशन देखियौ। जेनाहे बुक पर झोल मकड़ा पूरा लागल अछि। जेनाहे बुकके कते पुराना बुक अछि, जेनाहे एकरा थक कऽ के राखि देल गेल छै तेनाहे ओनाहे छै। बुक सबके देखियौ, बुक सब पुराना बुक 2008 मध्यकालीन भारत का इतिहास इम्तियाज अहमद कहिया कतऽ के बुक में देखै छियै। बुक के कंडीशन देखियौ, पूरा चूहा तूहा काटि कुटि कऽ केहन की कंडीशन कऽ देने छै। बुक सौंसे झोल मकड़ा लागल छै। देख लियौ, देख लियौ, सबटा गन्दा लागल छै। यानी एतऽ ई बुकके यूजे नहि होइ छै। बुक जे छै से यूजलेस छै। बस एकटा देखाबऽके लेल छै जे हँ एतऽ बुक छै, एतऽ एना कऽ सजा कऽ राखि देल गेल छै। कैमरामैनके कहबनि आबि कऽ पूरा बुकके कंडीशन देखेतै। देखियौ झोल, कनि जूम कऽ कऽ हम देखेबनि। देखियौ झोल मकड़ा जे लागल छै ई बुकमे। फेर लाइब्रेरी किया छै? एतेक यू जी सी के तहत बार बार कहै छी फंड आबै छै, आर कतऽ कतऽसँ फंड आबै छै? हम स्पेशल लाइब्रेरियनसँ बात करब। झोल झोल देखियौ, देखियौ ई सब ई बुक कथी लए एतऽ छै? देखियौ ई स्थिति देखियौ। प्रति साल लाइब्रेरीके लेल एते पैसा आबैया तऽ फेर पैसा कतऽ जाइया? ई बुक सबके कंडीशन देखियौ। स्टूडेंट सब जे आन्दोलन करै छथि से किछु कारणसँ एनाहे नहि करै छथि। स्टूडेंट सब जे गरीब तबकाके से आबै छथि आ हुनका सबके बाहरसँ किताब खरीदऽ पड़ै छनि, तहन सरकार द्वारा एते फैसिलिटी देल जाइए, तहन ओ फेर कतऽ जाइए फैसिलिटी? पूरा लाइब्रेरी घुमिकऽ अहाँ सबके हम जते दर्शक छी, जतेक जनता छी, प्रशासन सरकार तक हम एहि वीडियोके पहुँचाबऽ चाहब आ हम देखाबऽ चाहब ई आर के कॉलेजके लाइब्रेरी। एहिके साफ सफाइ, कोनो रख रखावके नहि सुविधा अइ। देख लियौ झोल मकड़ा सब, देखियौ ई सब केहन अछि बुक सब। सिलेबस दिखाओ। ये जीएसटी जो है वो किसी भी कोर्स में नहीं है। ये ई बुक जे छै से कोनो सिलेबस में नहीं जुड़ल छै, तखन ई बुक के भरमार देख लियो। देखाबा छै जीएसटी, देख लियो। छात्र संघ के द्वारा इसके कारण ये भी आंदोलन देले हुआ है। जीएसटी एंड द मार्केट। बस ई बुक के पूरा भरमार है, ऐसे यूज नहीं होइ छै। ई सब बुक कथी लए छै? तऽ एनाहे सबटा लगले अछि, ओम्हर पुराना फेकल अछि। हँ, तऽ रजिस्टर भी देखाउ। चलू रजिस्टर सब देखाउ। अपने मुने नहि ने कहि रहल छी, आउ ने देखाउ ने। स्टूडेंटके आरोप अछि, आरोप स्टू नहि नहि, सिलेबससँ कोनो नहि मिल रहल छनि, सिलेबससँ नहि छै, नया सिलेबससँ कोनो नहि जुड़ल छै। नया सिलेबस जे सिलेबस जे स्टूडेंट पढ़थिन उएह ने देखथिन। नहि, चूहा लैट्रिन तैट्रिन कऽ कऽ उम्हर बैसल तऽ उएह लैट्रिन पर बचाबै। मेन के छथिन लाइब्रेरियनके? बजबियौन, बजबियौन मैडम। मैडम, नहि, फोटो नहि घीच रहल छी, आइ ने रजिस्टर देखाउ कनि। लाइब्रेरीमे अखबार किया नहि अछि? कतहु अखबार नहि देख रहल छी। स्थिति देखियौ, की अछि प्रॉब्लम? देखै छियै ने, माथा पर गिर पड़त से किताब छात्रके देबै कि उम्हर देखबै? तऽ प्रधानाचार्य नहि देखबै छियनि? की देखेबै ने, देख कऽ गेलखिन, कए बेर गेलै, लिखा कऽ गेल अपनेके मैथमेटिक्स। हँ, पी जी के। जी जी। देखियौ, 19 के छलए। मतलब जहिना एडमिशन होइया तेनाहे लऽ जाइ छथि कि नहि? एकटा तेना दूटा तेना नहि लऽ जाइ छै। आ तेना नहि लऽ तऽ जाइ। एतऽ सिलेबस नहि हेतै ताहि दुआरे नहि लऽ जाइया? हँ, ओ तऽ डिपार्टमेंटके काज छै मैडम। सिर्फ 4टा 13/5मे आ लास्ट अइ 27/7/22मे। 27/7मे 4टा पी जी के मैथमेटिक्ससँ 4टा बच्चा अहाँके लऽ गेल छथि। एहि सबमे बेसी लै छै। अच्छा, ई 14-15 के? नहि नहि, हम देखै छी 21 23 नम्बर 27 पर 3 4 5 6 7 8 9 10 11टा बच्चा लऽ गेलै। हँ, 11टा। ई केने इतिहासके छल। मुद्दा पर प्रधानाचार्य के बयान नेक्स्ट वीडियो में हम अहाँ सब लोकनिसँ शेयर करब। जरूर।